की कहियो, एखन एते 12 बाजि गेल, एखन तक बोनी बट्टा नहि भेलै। भोरे भोरे हम भगवान के 4 गो अगरबत्ती बारि के आ कनका प्रसादी चढ़ा के पूजा केली, तैयो की जानि गेली भगवान के ला पिता है। तऽ रे छौरा, बड़ सुसुआइ छै, कथी के चटनी खाइले हा? बाते छोड़ द। ए, सुन ना। एक बात कहियो। कहा ना। भौजी ना हो। हाँ। दुकान वाली। हाँ। देखी ना कितने बढ़िया है, तो अपन मुंह के मेकअप का क्या अपने मोबाइल में देखिए। तो भौजी के चूना लगैयो। केना खा? अब केना के कथी खेना ओढ़ के मारबो कान के जलबे ना, चूना केना लगबी छै? ए एना एना का? ए चूना के मतलब नहीं बुझे, ठकबा। ओहो तो हाँ, अब बुझ ले तो तब। ए, भौजी के मतारियो ने बुझते। हाँ। तब की ए, एक नंबर दिमाग से टेक ले छी हम। चलो ना देखे छी तब। हाँ। हाँ तो। भौजी आ गोर लगे छी। गोर लगे छी भौजी। खुशी रहू, खुशी रहू। कथी लेब, कथी लाइलिए? लेब तो बहुते चीज त यार, देखी त अरे हम हम चीज लेबै, बहुते सामान लेब। हमर कोनी बजत छै। आ भौजी। हाँ। आलुआ तलुआ रखे छियै। आलुआ नहीं, वो आलू है। हाँ आलू। आलू पोटैटो। आ भौजी। हाँ। रब्बा। ए देखी ना, ए आलू के तो सुलबाई जाका बुझाइया। तो यार आलूआ के कौन सुलबाई भेले, कोन उ आदमी है से? त ए दू तोरी के सड़ गेल है। नहीं त एगो दूगो ई कटाइल छटाइल चलि आबी है। आ एक मिला बात के लिअ। कहू भौजी? कथी? मानू एक त ई आधा किलो के एक एगो आलू है, आ यही पर 3 पौआ माटी ध देने छियै, की बात? कोनो हम धैने छी, व्यापारी सब ओहने देने, त हम कथी करब? हमरो तो ओहने चोखा के आयल है ना, कोनो हमरा माटी निकाल निकाल आ के देखू आयल ना है। एकरो घाव जका बुझाइया। दवाई कह दियौ, घाव है त। दूध अहाँ के आलू के अपने दवाई करू, छोड़ू ई बात। दोसर चीज लिउ ना, कनी 1000-1500 के लिउ ना कुछ। हाँ, 1000-1500 के तो लेबे करबे। सुनो ना। हाँ। ई कथी हेबे? भुजिया। लइयो त किनका? मंत्री जी। हाँ मंत्री जी लइयो ना, सार मंत्री जी के खाइए जाबे। हाँ। नहीं। हाँ, हाँ। खा लो, खा लो। मंत्री जी के खा जाबे, सारे एको को विकास न करी है। कुछो नहीं करे ता। लाओ ता। हाँ। साला मंत्री जी। आ नाम देखो ना अहू में। मंत्री जी। हाँ। हे सुन ना, ई मंत्री जी जे खाए ने से मंत्री भ जाए है, बुझलिए? अहू सब भ जाए है। हम तो कहै छी भौजी, स्थान मंत्री जी के खा के आ काल्हि सोनी भोरे भोरे नदी के धार पर धऽ अबै। हाँ। कोई मंत्री है न जनमतै। बस। हाँ। अपने से विकास करबे। आया, आरो कुछो नहीं लेबै। ए देखियौ ना, कथी कथी लै छी। एक बार कहू भौजी। हाँ। एक बार हाँ? चुप जा। ई खटाई नहीं लगैया। तो मुँह कहिया। नहीं नहीं, उ कोनो बसिया दाइल है से खटाते। आय? रे, रे, सात चरबा। आ, बाप जिंदगी में खाने थे। हम तो ठकै छी, तो तू ओकरा के राख जी। आ तोरा लागल लागल हम। बाजी। हाँ। सुन। सुन ना। हमरा बुझाय ई अरुआ गेल हवा। अरुआ गेल है। दोसर चीज नहीं ना। कथी भी बाबा? आय देख लाओ ना। फेंक कर लियो। हैं? फेंक कर लियो। अरे रे छोरा, बाप के छलुआ। केना बजे छाओ? नहीं नहीं, बाप के छलु जे फेंक देलिए, बाप के कंपनी हौ। तो तोरा तो ठकला हबे हने। रब अरे हम ठकै छी दिमाग से, आ तोरा दिमाग से जे ठकबी त लात जूता खेबे। आ बेसी बजाय त कथी करिए? तू चुप, तू चुप। अब बाबूजी। हाँ। एक बात जानै छियै, सही बात कहै ये हमर दोस्त है। सही, ओते ओते थुक थुक न करना। हाँ। हमरो देह पर थुक थुक अबै छै। मुंह में केना नहीं केना ए, केना हमर दोकान के हाँ, हाँ, सही बात, बाबूजी। अरे भौजी, भौजी है नंबर 1, पूरा गांव के नंबर 1 भौजी है। भौजी एक बात कहू, दोसर चीज देखियो तो दोसर चीज खाए वाला नया चीज आयल हबा। कथी खेबै अहाँ? ए सुन ना, ना है कुछ होता ई देख, ई कथी हबा? अरे चॉकलेट है, चॉकलेट। रे सारा तो ले लही ना। दऽ देलियै। ओना पैसा कतऽ से तिरबी? एकेटा लेबै? अहाँ एके गो पहिले चेक करै छियै, धरू ना। पूरे डिब्बे ला लो ना। आ पूरे डिब्बा कथी रे, मन पड़ती तऽ पूरे दोकाने खरीद लेब ना। नहीं, अहाँ के बच्चा सब बेटा बेटी खेतै ना पूरे। बियाह भेलै ना है भौजी, आ बेटा हाँ। बेटी कतऽ से होतै? ए मतलब एको बेटा बेटी नहीं है? एको गो की एको गो घरवाली नहीं है। एको गो बियाह नहीं भेल है? ए बियाह के तऽ हमर बाबू माई चर्चो न करी। भने हमर भैया है ना। हाँ। ओकर तऽ भेले ने है। हे रे, एक बात कहियो? हाँ। मिठगर जकाँ लगे है। हम बोलता हूँ। हाँ तो मीठे है तो मिठगर नहीं लगते तो कथी नूनगर लगते? ए, मीठे है। हाँ। तो ई पर तऽ मीठ जकाँ लगे है। साचो। बुझाइ छै सार कहियो ने खैने। खो। लागल लागल अभी तो खाइ। हाँ, पेट पोस ल, पेट पोस। ओनी ओनी लागल ओनी। एक बात कहू भौजी? कहू ना, आरो कथी लेबै? अरे लेबै कथी, इहो हमर डेट एक्सपायर। केना ने केना लगे। रे छोरा रुक त, केना ने केना लगे। हाँ भौजी सही बात। रब्बा भौजी ई पूरे खराब चीज अहाँ बेचै छियै। नहीं नहीं काइले देखे के। नहीं नहीं रुकू त, चेक करे पड़ते। यहाँ तो पूरे गांव के मन खराब कर देबे। खाओ खाओ खाओ। ए छोरा रे, ई चुस्ता। ई नीमन है ना? पूरे दुकान में ये है अब नीमन। हाँ। आ सबसे सस्ता है 10 रुपया एगो के। एक बात कहू भौजी? कहू ना, ए तो घूमते से खाली एगो बात एगो बात। हाँ सुनू ना रे, ई चॉकलेट कथी अहाँ के जे देखै छी भौजी? कथी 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 ये जिला में अहाँ सबके कोई न है। हाँ से तो है। ठीक बात कहला तू। अहाँ से बढ़िया कोई हैबे न करे। हमरा से बढ़िया क्यों? रे हीरोइनी से नहीं, यहाँ से बढ़िया। कितने बढ़िया। आई में लगबै छी हल्दी के बुकनी, आई में लगबै छी मिरचाई के बुकनी, नहीं आई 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 के नीचा में लगै छी हरियर का मिरचाई के पीस के हरियर हरियर कते चुआक लगै छी भौजी। नहीं ओकरा कहे आई शैडो, रोज आईलाइनर, हर कहू मिरचाई के बुकनी लगाई तो एने रहते। भौजी अहाँ जे बजै छी ना त पूरे सुगा जका चुन चुन बजै छी, पूरे कोयल जका बजै छी। हां तो हमरा लाज लगा देलिए। भौजी एक बात कहू त, फटाफट हिसाब जोड़ू त। हिसाब कथी जोड़बै? जोड़ले है हिसाब। हम हिसाब जोड़े में एकदम टैलेंट छी की। हाँ तो फटाफट बोलू ना, टैलेंट छी त। हमहू तो 25 रुपया भेलै, 25 रुपया, 20 आ 5 25। 25 रुपया भेल? हाँ। एना करू, 25 रुपया कहै छी। उ खटिया खटाइल छलियै। हाँ। आ उ अरुआइल छलियै। दुनू। आ ई 2.5 रुपया के चॉकलेट भेलै गोलगप्पा। हाँ। 5 रुपया। दौड़ा। भौजी ले धरू, पैसा धरू दे। हाँ चल चल। 5 रुपया। हाँ भागल। भागल। भौजी हमरा एकटा राजनिवास दे ना। आ उ सब के छल बड़ी काल तक देखलिए दुकान पर। की कहू बौआ, देखू ना बौआ है, उ सब एगो मंत्री जी खेलकै, बड़का वाला चॉकलेट खेलकै, दूगो लॉलीपॉप खेलकै, भेलै 25 रुपया। हाँ। आ 5 रुपया थमा के चलि गेलै आ कहलकै कि मंत्री जी आ चॉकलेट बड़का वाला दुनू के डेट एक्सपायर है। 25 रुपया के सामान में 5 रुपया दे 5 गेल। रुपया देलकै। अहाँ राखो ले लिया तो कथी कहिए, कहे डेट एक्सपायर हो गई। देखू ना कनी खा के फेंक देना है। देखिए हाँ। ये ऐट कूट कऽ के केना आब ओहि में छू हम। देखू ना बौआ है, देखू ना, नहीं तो सब फिरता कराबऽ पड़तै ना। देखै छी देखै छी रुकू। अरे एहिमे तो डेट अखनी पूरे 2019 तक पूरे चलते ये। पूरे 2019 तक? हाँ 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 पूरे। आई वो ई मंत्री जी में देखू तो कनी वही साथ में लेने हां, एक के साथ में एक ही घर में लेने छी, सब में एक ही। ए यो में तो डेट छिते है अखनी। हाय यो में डेट है क्या? ई तो 6 महीना तक बनला के बाद ठीक रहे है क्या? एमे साफ साफ लिखल है। दोनों में डेट है। हाँ तो ना के my के उ मुछो से हमरा ठैक के चलि गेल। उ ऑस्कर ऑस्कर उ पलटन छलै जे ओकरा। हां गुटका दोनों मिल के घपा घप घपा घप खा लेलकै आ हमरा मुछो से 5 रुपया दे के ठैक के चलि गेल। रे रेस गोरा तू टूट टापर भ जेबे, तोर होय वाली बहु मर जतौ, तोर सब बेटा बेट बेटी गाय सब मर पाला से जतौ। नहीं हुआ था से तखनी अहाँ के कहऽ एक चाही ने। भोरे से 12 बज गेलै, भोरे से एते पूजा पाठ केली, एको रुपया के बोनी नहीं भेल छलै। उ मुझौसा सब मरकी वाला सब देखी ना 5 रुपया त मांगे चलि गेलै।